सहयोग के साथ आइ करब सफलता के बात। नमस्कार, स्वागत यह इंस्पायरिंग your life channel पर। हम Shyam Yadav, content creator, direct seller और डिजिटल इन्फ्लुएंसर। आइ 6टा उ बात करब जैसे अहूँ के लाइफ जरूर बदल जात। नंबर 1, इंसान बनू, परेशान नहीं। आइ देखियो, इंसान बने के लागी खुशी चाहिए, एक दोसर का साथ चाहिए, एक दोसर के निक निक बात चाहिए, लेकिन आदमी इंसान तो चाहिए लेकिन परेशान छे। उ परेशानी के छोड़ दियो, इंसान बने पर ज्यादा ध्यान दियो। नंबर 2, मौका दियो, धोखा नहीं। देखियो, बहुतो व्यक्ति की करे छे, आइ अपन संबंध के ज्यादा निक से नहीं टिका सके छे, कारण कि हरेक आदमी कोनो न कोनो स्तर पर जाकर धोखा दऽ दै छै। तऽ याद राखू, धोखा देने से दोसर के दुख लागै छै। ताहि दुआरे मौका दियौ, हाँ गलती करलकै मौका दियौ, लेकिन धोखा नहि। नंबर 3, साथ दियौ, बात नहि। आइ देखियौ, हरेक आदमी बड़े बड़े बात मारैत रहै छै, बड़का बड़का जान दै के लागी तक तैयार रहै छै, लेकिन जब मुसीबत पड़ि जाइ छै, 5000 के जरूरी पड़ै छै तऽ 5000 नहि दै छै। ताहि दुआरे बड़े बड़े बात नहि दियौ, दए सकबै तऽ छोटका छोटका साथ दियौ। नंबर 4, आत्मविश्वास बढ़ाओ, आलोचना नहि। बहुतो आदमी की करै छै, आइ आलोचना निकालि निकालि कऽ दैत रहै छै। अहाँ एहि दिन मिस्टेक करने रहियै, अहाँ बुते ई मिस्टेक भेल रहै, अहाँ ई गलती करलियै, अहाँ एकरा ई कहि देलियै। बड़े बड़े आओर छोटे छोटे आलोचना खोजि खोजि कऽ निकालि कऽ दै छै, लेकिन एहिसँ की होइ छै, आत्मबल मनोबल सब कमजोर होइ छै। यदि अहाँ दए सकबै ने तऽ बस आत्मविश्वास दियौ, ओकरामे उत्साह जगाउ। यदि उत्साह जगेबै, आत्मविश्वास देबै, बस एहिसँ तऽ जिंदगी बढ़िआँ बनै छै। नंबर 5, काम करू, लेजी नहि। देखियौ, बहुतो आदमी की करै छै, बड़े बड़े प्लान बनबै छै, बड़े बड़े एक्शन लै खातिर बड़का बड़का नोट बनाबै छै, लेकिन ओ नोटके इम्प्लीमेंट नहि करै छै। याद राखू, अहाँके परेशानी, अहाँके जिंदगीमे जते भी बेमतलब के चीज सब छै, एकरा हटाउ, ओहिके सट्टामे काम के सटाउ। यदि काम के सटेबै और काम पर ज्यादा फोकस करबै, अहाँके बहाना अपने आप साइड भऽ जेतै। लेजी नहि बनू, कियाकि लेजी बनबै ने आबैवला दिन बहुत परेशान रहबै। ताहि दुआरे ज्यादा से ज्यादा काम करू, काम करू, नाम करू। नंबर 6, हेल्प करू, हंट नहि। देखियौ, अगाड़ियो ई बात आयल रहै, साथ दियौ, बात नहि। एहिठमा की कहै छै, हेल्प करू, हंट नहि। देखियौ, बहुतो आदमी की करै छै, साथ के नाम, सहयोग के नाम पर बड़े बड़े मौका निकालि कऽ मौका मिलल पर धोखा दऽ दै छै। लेकिन अहाँ एहन हंट नहि करू, because मानव छियै ने, मानव छियै, मानवके एकटा मानवता होइ छै। हेल्प करू, सहयोगसँ हरेक चीज पॉसिबल छै। सहयोग करू, हंट नहि करू, दोसरके परेशान नहि करू। जिंदगीमे हमेशा मुस्कुराइत रहू, अगाड़ी बढ़ैत रहू। और वीडियो नीक लागल हैत लाइक करब, कमेंट करब और चैनलके सब्सक्राइब करके उत्साह बढ़ा देब। बहुत बहुत धन्यवाद।